हम जे अहाँ सबके पढ़बै छी ओ अहाँ देख रहलियै हँ the Bihar teachers history maker मेरा मोबाइल मेरी शिक्षा। एहिके तहत जे छै से अहाँ सबके जे क्लास होइए 12वींके, ओहिमे आइ जे छै से गद्य भाग, गद्य छियै ने, एहिसँ पहिले पद्य भागमे जे छै से की पढ़ने रही, जानकी परिणय। आओर आइ जे छै से गद्य भागमे अहाँसभ पढ़ब राष्ट्रीय एकताक महत्व। ई जे छै से साहित्यके निबन्ध छी। ई कोन विधा छियै, लिख लिअ, निबन्ध छी। एहि निबन्धके लिखने छथिन कुमार गंगानन्द सिंह। तऽ कुमार गंगानन्द सिंहके जे छै से परिचय अहाँ सबके बुझा दी। जहिना दरभंगामे जे छै से महाराजके स्टेट छलै ने, ओहिना पूर्णियामे जे छै श्रीनगरमे कमलापति सिंह नाम प्रसिद्ध छनि, हुनके वंशमे छथिन जे छै से कुमार गंगानन्द सिंह। इहो एकटा जे छै से श्रीनगरमे जे छै से स्टेट छै। पूर्णिया जे मिथिलाके सबसँ पुबरिया भाग बङ्गालके सीमामे छै, ओतऽ धरि जे छै से अहाँसब 10वींमे पढ़ने रही ने जे मिथिलाके सीमा, तऽ मिथिलाके जे छै से पुबरिया भाग जे पूर्णिया, ताहिठाम जे स्टेट, ओहि स्टेटके जे छै से ईसब जे छै से एकटा महाराज जे छै, महाराजेके अथीमे जे छै से इहो रहथिन कुमार गंगानन्द सिंह। तऽ कुमार गंगानन्द सिंहके जन्म तऽ अहाँ देख रहलियै हँ 24 सितम्बर 1898 छनि। जखन देश जे छै से स्वतन्त्र भेलै तखन ईसब जे छै से राजनीतिके मे जे छै से सेहो छलखिन। तऽ बिहारमे जे छै से ई 1957सँ 1961 धरि जे छै से बिहारके शिक्षा मंत्री रहलखिन। आओर किछु दिन जे छै से विधान परिषदके, बिहार विधान परिषदमे जे छै से अध्यक्ष पदपर जे छै से सेहो रहलखिन। आओर बादमे जे छै से कामेश्वर सिंह संस्कृत विश्वविद्यालय जे उत्तर भारतके जे छै से एकमात्र विश्वविद्यालय छै संस्कृतके, उत्तर उत्तर जे छै उत्तरी भागमे जे छै मने बिहारके जे छै से मानि लियौ जे एकमात्र विश्वविद्यालय संस्कृतके छै, ओकर बाद जे छै से काशी छै। ओहि विश्वविद्यालयमे जे छै से ई कुलपतिके पदपर जे छै से वाइस चांसलरके पदपर जे छै से रहथिन। हुनकर तऽ शिक्षा जे छै से संस्कृतमे जे छलनि, लेकिन मातृभाषा पूर्णिया तक जे छै से हमरा सबके मैथिली छियै आओर मातृभाषाके ई अनुरागी रहथिन, ताहि दुआरे जे छै से मातृभाषामे जे छै से ई लिखलखिन एकटा कथा संग्रह जकर नाम छियै अगिलही, आओर एकाङ्की लिखलखिन जीवन संघर्ष। आओर मैथिली साहित्यक जे प्रगति यानि इतिहास विषयक जे छै से ओ किताब छै। आओर बहुत किताब जे छै से लिखलखिन हँ, जेना अहाँके लिखलखिन हँ ई मैथिली विषयक किताबमे जे छै से लिखलखिन हँ मनुष्यक मोल, विवाह, बिहाड़ि, पण्डित पुत्र, पञ्च परमेश्वर मने आमक गाछीके जे छै से अथी लिखलखिन हँ पञ्च परमेश्वरमे, यानि एहि कथा संग्रहमे जे छै से ई सारा किताब जे छै से छै। आओर एकाङ्की लिखलखिन हँ तऽ हिनका एकाङ्कीमे जे छै से महिला पात्र कम छथिन, पुरुषे पात्र जे छै से ज्यादे छथिन। आ एहि तरहे मैथिलीके जे छै से इतिहास जे छै से जे लिखलखिन हँ मैथिली साहित्यक प्रगति, ओ इतिहास विषयक पोथी छै। एहिमे जे कठिन शब्द आयल छै ओ लिख देने छी, जेना बलिष्ठ यानि अतिशय बलवान, प्रादुर्भाव यानि उत्पत्ति, प्रणीत यानि निर्मित, अभिनव यानि नवीन, दिग्दर्शन यानि सामान्य परिचय, समष्ट यानि सामूहिक कर्ता, समन्वयवादी यानि सामंजस्य बनौनिहार, जे सामंजस्य बनौनिहार, तादात्म्य यानी अभिन्नता। ई कठिन शब्द जे छै से एहिमे एलै हँ, जे बेसी अहाँ देख रहलियै जे तत्सम शब्दसँ जे छै से बेसी उद्धृत छै। चूँकि संस्कृतके ई सेहो विद्वान छलखिन, देखिए रहलियै जे संस्कृत विश्वविद्यालयके ई कुलपति जे छै सेहो बनलखिन। आब एहि पाठमे जे छै से अहाँ राष्ट्रीय एकताके जे महत्व देखबै ताहिमे दूटा पॉइंट जे छै से अहाँके लिख देलहुँ हँ, जे भारतके परिकल्पना छै। भारतक जे छै से एहि दू शब्दसँ एकताके जे छै से अहाँके सम्पूर्ण बात जे छै से आबि जायत, जे प्राचीन समयसँ लए कऽ एखन तक भारत जे छै से के एकताके महत्व की छै, जाहिमे वेदसँ जे छै से लेल गेलै संगच्छध्वं संबध्वं संवो मनांसि जानताम, यानि सङ्ग सङ्ग चलू, सङ्ग सङ्ग बढ़ू। अर्थात जे कोनो भी भारतवर्षमे हम छियै ओ जे छै सङ्गे सङ्ग जे छै से विकासके जे छै से उत्पत्ति करू, सङ्ग सङ्ग चलू, एक जगह जे छै से इकट्ठा भए कऽ जे छै से अपन काज करू। एहि शब्दके जे छै से अहाँके परिकल्पना वेदमे सेहो जे छै से हमरा सबके छै। ओकर बाद जे छै दोसर परिकल्पना अहाँके जे छै से महाभारतसँ लेल गेलै। महाभारत प्राचीन कालमे लिखल गेलै। वयं पंच वयं पंच वयं पंच शतानिते अन्यो महाविवादे तु वयं पंचाधिक शतम। ई एलै हँ कतऽ, जखन युधिष्ठिरसँ जे छै से प्रश्न पूछल जाइ छनि जे अहाँ कए भाइ छी, तऽ ओ कहलखिन जे छै वयं पंच वयं पंच वयं पंच शतानिते, हम तऽ जे छै ओना पाँचे भाइ छी पाण्डव, लेकिन दोसरसँ जखन हमरा दोसर देशसँ दोसर अथीसँ जखन अथी आयत तऽ तखन हम कौरव आ पाण्डव दुनू मिलकऽ 105 भाइ छी। यानि ओ जे कौरव जे छै से हुनकर जे भैयारी रहथिन ओकरो जे छै से सम्मिलित कए कऽ ओ कहलखिन जहन दोसरसँ हमरा कखनो जे छै से आक्रमण या दोसरसँ जे छै से अथी करऽ पड़त तहन हम जे कतेक भए जाइ छियै 105 भाइ भए जाइ छियै। वयं पंच पंचाधिक शतम, 105 भाइ, 5टा पाण्डव आओर 100 कौरव। अर्थात ई भारतक जे छै से प्राचीन परिकल्पना छै जे हमर एकता आओर अखण्डता भारतवर्षके जे छै से शुरुएसँ रहलै। आब ई निबन्ध लिखैके जे छै से उद्देश्य जे छनि से कुमार साहेबके ई छनि जे हम भारतवासी विभिन्न रङ्ग रूप भौगोलिक जे छै से दशा ई सभटा जे छै से हमरा सभके अलग अलग छै। दक्षिण भारतमे चलि जाउ अलग भेटत, उत्तरमे चलि जाउ अलग भेटत, कश्मीरमे अलग भेटत, अहाँ जे छै से पूरबमे चलि जाउ मणिपुर मिजोरम असम ओतऽ अलग भेटत। तऽ हम जे छै से अलग अलग रङ्ग वेशभूषा जे छै से छी, लेकिन भारतके जे परिकल्पना छै, भारत एतेक भाषा एतेक रङ्ग एतेक जाति एतेक जे छै से सम्प्रदाय ई सभटा रहैत तैओ हम जे छै से अपन एकता आओर अखण्डताके प्राचीन कालसँ एखन तक जे छै से बनेने छी। आ लेखक कहै छथिन जे कोनो देशक विकास तखने सम्भव छै जखन कि ओ अपना देशके प्रति राष्ट्रीयताके भावना जे छै से ओ जागृत राखै, चाहे ओ कोनो धर्म सम्प्रदाय कोनो जाति धर्म कोनो ककरो रहै, लेकिन जखन देशके बात एतै तखन ओ अपना देशके लेल जे छै से काज करतै, चाहे ओ खेलमे काज करैत होइ कि चाहे पढ़ैमे काज करैत होइ कि चाहे ओ वैज्ञानिक होइ, डॉक्टर होइ, चाहे आम लोक होइ।